तऽ दुनू गोटा उड़हरि के बियाह कऽ लेली। देखियौ कनिया देख लियौ। आँय? जा देख देख देख, देख। कमैनी खटैनी नहीं बजल खसुआ के। एक त सुंदर लड़की देन काज करे के नाम ले लै छी कोई। आय आ किमरा साइला का दर के खाना दिया ना खाइला, जेना बुझा मशीन छियै खाना बनाए वाली तेनाहिते। हाँ, ई हाँ। मटरा अकेले काज करे में रग टूटे है ना? आँय? तऽ कथी कहै छी? तऽ कहै छी जे हमरा बियाह करा देल, तऽ बियाह किया नहि करा दै छी? गै my गे my, कते सुंदर से कहै छै हमरा बियाह किया नहि करा दै छी? कमा के देबै तब ने अहाँके बियाह करा ओ। देब। आँय? कि हमरा स्या कमा के खिया तऽ अहाँके बहू नहि कमा के देबै तऽ आँय? मतलब कि नहि हमर बियाह हेतै? हम कुमारे रहबै, रारे रहबै पड़ल की? हमरा से छोट छोट के सब छोरा सबके बियाह भऽ गेलै, दू दू चारि चारि गो धिया पुता भऽ गेलै। हमरा नहि शौख लगे कि हमरो बहू हमरो बाल बच्चा होय? हैं? बड़ा शौख लगे बौआ के जे हमरो बियाह होय, हमरो बाल बच्चा होय, हमरो बहू बेटी रहे। आर नहि तऽ की? तऽ सब छोरा तऽ जाय है कमाय ला, पूना जाय छै, दिल्ली जाय छै, बम्बे जाय छै, आ यहाँ किया सूट बूट लगा लै छै आ भरि दिन गांव के घुमंतर करै छियै। अरे बियाह शादी होते तब ना हम कमेबे खटेबै, हाँ। अखने हम कमा खटाउ। गे माय हम गे। सबटा बात बुझै छी अहाँके। अहाँ चाहे नहि छी आ नहि बुढ़बा चाहे है, नहि हमर भाई चाहे है जेकर बियाह होय। चाहै छी जेकर बियाह होतै तऽ बहु भऽ जेतै, धिया पुता होतै तऽ संपत्ति में तऽ आधा के हकदार भऽ जेतै, हिस्सा लऽ लेतै, तैं एकरा कुमारे रखब। हमरा अहाँके संपत्ति हमरा नहि चाही। तऽ फेर हमरा बियाह किया नहि कऽ दै छी? बियाह कऽ देब अही शर्त पर जे अहाँ बढ़िआँ से कमेबै खटेबै, हमरा रुपैआ देबै तभिए अहाँके हम बियाह कमेबै शादी खटेबै, करब। हमर बियाह कऽ दिअ। नहि किया? कऽ दिअ हमर किया? बियाह। कतऽ से कऽ दिअ? जतऽ से हेतै ततऽ से कऽ दिअ। हमर स्या बाहर में कमाइया तऽ पेट कछी भी धरे तऽ सबके खिएबो करै छै घरे, आ बियाह के देखो बहु बेटी के हम खिएबै पिएबै। हाँ, किया नहि हमरा खिएबै? नहि जरूरी हमरा छै। बियाह कऽ दिअ, हम हाँ। अलगे भऽ जायब, भिन्न भऽ जायब, लेकिन हमरा बहु कऽ दिअ। तऽ जाउ ने कऽ ले ली बहु। लिअ कतऽ ना से कऽ लेब? देखो ना मार छोड़ सब मांग फाड़ के खाड़ भेल तकर सिंदूर धो देबा लेके चलि आब। हाँ, तऽ लास्ट- मंगनी में बियाह होइ छै। तऽ कथी? हाँ? कहै छै कथी? बहु जरती बियाह करती लगती है मन, खर्चा जरती गार फटती है से। से हाँ? तऽ हम कुछो नहि जाइ छी। हमरा बियाह करबै कि नहि करबै से कहू, नहि तऽ घर में हम आगि लगा देब, केहन के आगि घर लगा के देब? तहस नहस कऽ देब, केहन तोड़ि के के तहस जेसीबी नहस ला कऽ के देब? बुलडोजर लगा के हम तोड़ि देबै सबके एकरा टाट ताकत है, बाप रे बा, घर के तोड़ि देती। तऽ आर कथी करबै? दोसर नहीं है। कथी करबै तऽ? हाँ, जा, कथी जा, जा। करबै तऽ? अरे सब- कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै हन? बियाह करा देथिन ना, बैंड बजा वाला के बना मंगा देथिन, एगो छौरी के बोला कर आथिन आ श्री गणेश करा देथिन। बुझियौ आइए। हम्म। तू अपने मने बियाह कऽ लेबही? तब की? कि बियाह करे के समय होतै तब? आब कहिया बियाह करबै, बूढ़ भऽ जेबै तब? आँय? रे बुझा बुझा काम रे, धंधा कोई देखो बेटा ऊपर। बेटी अपना मन से हम कह कुछो नहि जानै छी, हमरा बहु चाही। मगर बुझला हम रे? नहीं है देबै। रे कथी एते लए जल्दी बहू के किया ताक लागल हौ रे? किया ने ताक लागतै? अखनी पढ़ाई लिखाई पर ध्यान किया देबही, ने नौकरी ताक ने चाकरी लगतै? करबिही। आँय? आब ने तो हर सुनबा फुटानी, सुखल जाइ छै या हमरो जवानी, अगुर घिउआ में छौ चाही, हमरा बहु चाही। बुझा। हमरा बहु चाही बाबू, हमरा बहु चाही। बुझ अहाँ के रे, कोनो आगू अयतै तब ने रे तोर जोगार लगेबा। अगुआ के आवे देबह तब ने, अगुआ के आवे देबह, जखने आवे त रोड पर से तू घुमा दै छ। बुझ आय बाबूजी। कनिया परसू अखिना बतियेले कि ने एकरा बारे में? आय मसमातपुर वाली से हम कुछो नहीं बतियाइ जानै छी। छथिन जकरा बियाह शादी करे ला त कमा के के खेतै? एक देह में माटी वएह लगबे तो नहि हम करै छै। कह रहल छियै कि भरि दिन अपना प्यार फुटानी पर करै खड़ा छै। होबी तब ना बियाह तऽ करबी। तोरा प्यार पर बहू खड़ा के छियै, सम्हारबिही। तोरा प्यार पर खड़ा छियै, अखनी हम अपने प्यार पर न खड़ा छियै। हे भगवान, ओकरा प्यार नहि कहै छै। जाके जे कमा के लेबै दूगो रुपैआ अपने से देबै हमरा लिउ भौजी। हम जे है दस ना, हजार 20,000 रुपैआ हम कमेबै, हम आइए से कमेबै, लेकिन हमरा बहु कऽ दे। हम आइए के अखने देख कमा लियौ, अखने हम जेबै काज करऽ। उताहुल भेल है। 50,000 आ रुपैआ ओकर लऽ के मेंटल के करतै, ओकर भार के खींचतै? अरे हम नहि, करबै हमर बहु, से- हम करबै तऽ हम ने मेंटेन करबै, हम ने भार हमर से उठेबै। कमा के खियेतै। लाउ 50,000 रुपया दियौ। देखा बाबू, हम सबटा बात बुझै छी कि ई नहि चाहे कि हमर बियाह हो ताकि संपत्ति में आधा के बंटवारा भऽ जाए, लेकिन तू तऽ बाप छह, तू तऽ हमर दर्द समझ। ए तऽ ओकर बस चलतै? आँय, हमर बस चलतै? तऽ हम तू से हमरा भरेगा। तऽ तू हमरा बियाह करा दे ना। हम अखनी एते सवेरे नहि करा देबौ, तू पहिले पढ़ लिख के अपन बा तू रहै तऽ बहक जेबै तब करे भा। हमरा से छोट छोट के सबके धिया पुता भेलै कि नहि भेलै? देखै छा मौत दाढ़ी आब कते टाटा भऽ गेलै, आब कहिया बियाह करे भा? हैं, चानी पर के केस देखै छा उड़ल जा रहल है। से तऽ भरि कल्ला दाढ़ी मोछ भऽ गेलौ का। आँय, कंठ फुटलौ देखियौ। देखै छा कंठो फुटि गेलै, देखा हैया। तऽ ठीक है, तऽ कोनो अगुआ से हम बात करै छियै, कहीं जोगार लागि जेतौ तऽ बियाह होतै तोरा करा देबो हम, बुझलही? लेकिन ओ उतावला नहि हो, बुझलही? हाँ, बियाह करा देथिन आ घर द्वार नहीं बनेथिन। देखिए। ना लैट्रिन बाथरूम देखा। बनेथिन ना घर द्वार बने- देखा, एकरा हम टीस दुख मारै काटि के है। रहै छियै घर में आ दोसर गाँव के मौगी छै रहतै से रहतै? हमरा लखन दुख कटतै? आँय, बियाह है ना, बियाह ले कर लेतै, बबुआ देखै छै एकरा टीस मारै है ई नहि चाहै जे बियाह अहाँ हमर चुप रहू ना अहाँ के बजे के अधिकार नहीं अखनी गार्जियन जिंदा है एकर आँय? हम तो घर में अट्ठा मजर बिता देबै एकर बियाह बियाह करबै होतै लेकिन तऽ तौर बियाह तरीका देखो। से करबै। हाँ, देखा अट्ठा हाँ। मजर बिता देबै हम घर देखा में। छै बियाह, केना हाँ। बेटा के बियाह नहीं होय नहि कुमारे हम रहिए कथी 5 लाख रुपया घर में धरते कमा के तब बियाह होते। कथी बियाह के बहू के लेके चल जेतै, हमर श्याम मरत बाहर में कमाइत आ ई मोल फाउ रहतै बहू के जरे छम छम चल रे छैया। बुझियौ। हाँ। आँय? से तू ना बुझ। देखा बाबू, हम तोर इज्जत प्रतिष्ठा रखने छिया, नहीं तो कोनो छोरी मोगी लऽ के हम उड़ै जबा। जा, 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 तऽ बाद जा, में ई नहि कहिया जे हमर नाक कान कटा रे देलक। सर बारे कुल में दाग तू लगबे हमरा। की करबै? आँय? पगड़ी हमर खसेबे तू। की करबै तऽ? बाबूजी कोनो छौरी मौगी रुपया पैसा पर जाय है, बाबू के जेब में कहे छै पान खाने का पैसा नहीं है, फुटानी एते बड़की है कह देने। कुछो बुझै छियै। जकरा से प्यार मोहब्बत कर लेतै तऽ उपाय करी नहीं निहारै है, सीधे पछुआ धो ले है का। बउआ एहन काज नहीं करिया भूल के। आ तऽ जब तऽ हम बियाह करबा कोनो हमर? छोरी संगे नहीं उड़हरी है। बियाह हमर करबा ह? तोरा बियाह नहीं है करबौ तऽ राज बियाह। बाज क बैंड पार्टी बजा क हाँ। टॉली प्रोग्राम से बजतै ओहिमे, बुझलही? हाँ। तऽ ठीक है, तू बियाह हमरा कराबा। अगर नहीं आई लगन में करे ला तो सोच ल हम तोरा की करबा। ऑर्केस्ट्रा बनवा की देथिन करवा दे बियाह में। सोच रहा। ऑर्केस्ट्रा बन यहाँ की बुझाई, की बुझाई यहाँ के? हम बियाह होय देबै से कनिका क के तऽ चलब। अरे धूम धाम से हमरा बेटा के बियाह होतै, यहाँ की बुझाई? धूम धाम से होइया। बनाइ के। बड़ा चल। आज मौसम बड़ा मंगला। हाँ मनसुखा। अरे नहीं ते काचे कुमार रहबे। अरे तोरा उम्र के छोरा सबके धिया पुता के बियाह भऽ गेलै, एगो एगो धिया पुता भी भऽ गेलै। हाँ, तोरा उम्र के जे गाछ छलै बढ़ि के बुढ़ा के पाकि गेलै, कटाओ गेलै, आ तोहर बियाह कहिया हेतौ? दूर की कहै छै, हमर बापे हे पागल। हमर बाप तऽ बाप, हमर भाय भौजाइ नहि चाहै छै जे हमर बियाह होय। तोहर चाहै बाप छै एकरा बियाह कऽ देबै तऽ धिया पुता होतै, बहू होतै, तऽ सब कुछ में आधा के हिस्सा लेत। तें दुआरे नहि बियाह करै लए हमरा चाही। की कहै छै? तोहर बाप हो पागल आ देखे में हो बिल्कुल अभागल, बुझले? भाय भौजाइ नहीं चाहै है कि हमर अथी देवर के बियाह हुए। हाँ, और आधा के फटवारा ओकर घर वाली आके लऽ ले, उ नहीं चाहतो। कहतो तोरा कदम आगे बढ़ावे के छौ। मंगला, सुन ना। की? अगर तू राजी छै तऽ हमर साली छै, कह तऽ ओकरा से बात चलैयौ। तऽ बात कर ना। हाँ। ओना हम घर में तांडव केलिए हन, झगड़ा लड़ाई केलिए हन। बाबुओ के कहलिए, अपना भौजाइयो के कहलिए हन। अगर तू सब हमरा बियाह नहीं कऽ देबा तऽ हम कोनो छोरी मोही के लऽ कऽ उड़ेर जेबा। उड़हेर किया जेबै? आँ, उड़हेर की किया करबै? जेबै? अरे हम छियै ने, हम हमरा नहीं गवाह। शौख लगै है जे हमरा बहू, हमरा बाल बच्चा हो, जेनी से तेनी से पापा पापा हमरा कहै, हमरा नहीं शौख लगै है। आँय? मंगला, कहै छियौ कोर्ट से विवाह कऽ ले, गवाह हम बनि जाइ छियौ आ साइन कऽ दे। सरकार के तरफ से 50,000 रुपया भी भेट जेतौ। सही बात अगर तू बियाह कहै छै। करबिही अगर तऽ। देख ले, हम बाबू कहलकी हन जे हम तोरा बियाह करा दै छौ। हाँ। अगर नहीं करी तकर बाद हम तोरा से बात करबो। हाँ, सोच भेंट ले। मुलाकात हम करबो। देखल नहीं जाए है दोस्त। देख, तू हमरा उम्र के छै है ना, दुनू गोरा एके क्लास में पढ़े छलियै। हमरा विवाह भऽ गेलै, तीन तीन गो बाल बच्चा भऽ गेलै। उहे ना, कते टाटा भलो, 9 9 10 10 साल के बच्चा तोर अब भऽ तू गेलै। कहिया बुढ़ारी में बियाह करबै है? बुढ़ारी में कोई हमर पूछतौ? किस्मते खराब है। की कहै छै जे नहि कराबे हमर बाप। नहीं, जल्दी से सोच। हम अपना साली से, अपना ससुर से विचार कऽ लै छियै, बात विमर्श कऽ लै छियै, बुझले? हाँ। की आ जो अगर बाबू के पटा आ बाबू नहीं मानतो ना, फिर आगे देखिए, अपना कलम भरा। ठीक हो। भाई, ठीक। अपने को खाना एहि तो लगन काहे को- हमरा बियाह करे के है। हाँ। जेना हेतै तेना एहि लगन हम बियाह करबै तऽ करबै। ठीक। कते रिश्ता करू आँय, आब सकै छी? यौ घंटी भाई। आहा। बुझियौ बुझियौ रे, अहाँके खोजै छली हम। हमरा? हाँ हाँ हाँ। की करबै, आब बड्ड कम देखै छियै। बुझियौ। नहि देखलहुँ अहाँके। इधर कतऽ गेल छली? आ कने गेल छलियै एहि दऽ एकटा रिश्तेदारी ठीक कऽ कऽ अहीं बाधे बाधे चलि एलियै। बुझियौ, तऽ टेम्पू टेम्पू किया कऽ लै छी का गाड़ी घोड़ा? नहि नहि, ये पर ओही गाम में गेल छलियै। ओ, हाँ, कहलियै बगलेमे है बाधमे? हाँ, कहलियै टेम्पू दऽ कऽ एना कऽ घुमि कऽ जेबै, तऽ इएह बाधे बाधे चलि गेल छलियै। अच्छा, ठीक है ठीक है, शॉर्टकट पड़े अहाँके। हाँ, नहि। हाँ, आब नहि सकै छी। पहिने जवानी छलै ने, हाँ, तऽ बहुते के बियाह शादी करा देलियै। आब कतऽ सकै छी? रे, आब सके पड़त, कियाकि हमर बेटा अखन तक कुमारे है का, बुझलियै? आ ओकरा बियाह शादीके हम जे अभी तक कोनो सेटिंग गेटिंग नहि केलियै हन। अच्छा। तऽ वएह बात पूछै लए अहाँके खोजै छली। करबै बियाह? हँ, किया नहि करबै? कथीमे नौकरी करैया? लड़का अखनी पढ़ाइए कऽ रहलै हन, बुझलियै? ग्रेजुएशनके तैयारिए कऽ रहलै हन, अखनी पास नहि भेलै हन। तऽ अखन अखन जे शादी बियाह करब तऽ दान दहेज नहि देत, नीक लड़की नहि भेटत, आँय? बुझियौ बुझियौ, कोनो ने कोनो जोगाड़ लगा दियौ। दिन समय खराब है, जानते छै कि छड़ा छौड़ी भागि जाइ है का। ओ छाड़ा हमर बेटा चेता देलक हन की? कि जल्दबाजी में हमर बियाह नहि करबा तऽ हम उड़हरि जेबा आय। कते उमर अछि? ताहि दुआरे चाहै छै कि तुरंत जल्दी बियाह। उमर कते अछि ओकर? हाँ। ओकर जे है 25 वर्ष भऽ रहलै हन, बुझलियै? तें बेसी जोर मारने छै। हाँ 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 हाँ। लेकिन एकटा बात कहू? हाँ, देखियौ, जेहन तेहन घरमे यदि बियाह कऽ दे, हाँ, तऽ नीक लड़की नहि भेटत तऽ सब दिन घरमे अट्ठा बजर होइते रहत, बुझलियै? नहि, से तऽ रिश्तेदारी अहाँ बढ़िआँ जे है झाड़ि बहारि कऽ करबाउ हमरा, बुझली? झाड़ि बहारि तऽ कऽ। झाड़ि बहारि कऽ कतऽसँ करायब? आँय, बेटा कमाइए नहि, आँय, ओहिना पड़ल अछि, आ यदि बियाहे हम कऽ देब आ ओहि लड़कीके जे दुख तकलीफ हेतै तऽ ककरा कहतै, ककरा कहतै? तऽ छौड़ा देखै छियै हमर तोड़ मारि रहलै हन, से खस्सी जे जुआ जाइ है, देखै छियै कते पाठीके हरानी करै है, तऽ कहीं ओहन नहि भऽ जाय हमर बेटा बदमाशी करे। अरे अखन तऽ देखै छियै जे 35 35 सालमे, 30 30 साल होइ छै तखन जाकऽ बियाह होइ छै, तऽ 25 साल अहाँके बेटाके भेल। नहि, से तऽ हम कंठ देखलियनि ओकर फूटि गेल है। हाँ। यौ, कंठ फुटलासँ नहि होइ छै। आँय, कतहु जे रिश्तेदारी करै लए जेबै तऽ कते लड़का की करै छै, खानदान पहिने नहि पूछै छै, आ पूछै छै लड़का की करै छै। आ लड़का यदि कतहु नीक काज करै छै ने तऽ खानदान कनि नीचो रे कहै छै लड़केसँ ने मतलब छै, कमासू छै, कऽ दै छियै बियाह। तऽ अहाँ कहि देबै रिश्तेदारके हाँ। जे लड़का जे है जॉबके तैयारी ट्रेनिंग कऽ रहल छै, बुझलियै? आ जमीन जथा तऽ अहाँके पते है हमरा कते है। हाँ, से तऽ जमीन जथाके बारेमे कहि देबै। अच्छा अच्छा। कोनो चीज लोभ देबै तब ने। हाँ, हाँ। आइ आ दान दहेज कते लेबै? आ कते लेबै? 4 चक्का गाड़ी दिया देब, आ ओहिके बाद जे है अहाँके जे है 5-7 लाख रुपैआ। चुप रहो, चुप रहो। है, 4 चक्का गाड़ी लेबै? है, ओहन बेटाके मुँहो अछि? है, नहि पढ़ल लिखल, नहि नौकरी कतौ करै, 4 चक्का गाड़ी, देखियौ। लोक सब लै है। है, तऽ लोक सब लै छै। दामोदर मुखिया के देखियौ, है। अपना बेटा के बियाह में जे है 6 चक्का गाड़ी लेलकै। हाँ, तऽ ओकरा औकात छै, अहाँके कोन औकात अछि? ओकर बेटा जे ठेकेदारी करै छै। है यौ, तऽ पढ़ल लिखे आयल सुनू होबे ना, करतै सुनू नौकरी। ना, देखियौ, लेन देन छोड़ि दियौ। हाँ। हम कोशिश करब जे हम जतऽ तक हेतै अहाँके दिया देब। हँ, किएकि झूठे बाजि कऽ बेटाके बियाह करऽ पड़त, लेकिन ओहिमे हमरा कते हेतै कमीशन? अहाँके कते देबै? जे जे दान दहेज देतै ने, ओहिमे से 5000 अहाँके दऽ देब। 5000मे जाउ, जाउ। 5000 यौ, तऽ अगुआ के कते होय के चाही घूस? आँय, अगुआ के कते घूस होय के चाही? हम बेसी दिया देब, 20-25 हजार रुपैआ हमरा दऽ देब, नीक लड़की कऽ देब। अरे नीक लड़की भेट जायत ने तकरा बाद बुझियौ जे घर एकदमसँ बम बम करैत रहत। अच्छा ठीक है। बुझलियै? ठीक है, हटाओ। अच्छा, ठीक है। 21,000 देख लिया। अच्छा ठीक छै, जाउ। ठीक है। जाउ, बुझियौ जे अहाँ रिश्ता के फाइनल करू। अही लगन में करबै। इएह लगन में कऽ देबै। ठीक आ, है, कोनो बात नहि। ठीक है। कोनो बात नहि, जाउ जाउ। ठीक। भऽ जेतै। ठीक है, जाओ जाओ। सात फेरों के सातों बचन, प्यारी बहू हमको भूले न जाना। सात फेरों के सातों बचन, प्यारी बहू हमको भूले न जाना। प्यारे से तुम सीताराम सीताराम कतऽ सँ सीताराम खोजबै? रे बौआ। कहिए। हाँ हाँ काका, की हाल चाल? कतऽ गेल छला झटकल? अपने मंदिर पर से एलिए हन। और सब ठीक ठाक? हाँ हाँ, बढ़िया बढ़िया। और सब कहाँ? और सब सब ठीक छै। की कहिया, हाँ, अरे मंगला नहि छ? हाँ। तऽ मंगलाके बाप एक दिन भेटल भोरबा, तऽ कहलक जे कि हमरा छौड़ाके बियाह करऽके अइ, तऽ कतहु लड़की एकटा खोजऽ। हँ, आब की कहियऽ, मांग हत्तेटा है, 4 चक्का गाड़ी चाही, सोना चानी चाही, रुपैआ आते चाही। कह, एते रुपैआ दऽ कऽ कतहु लोक एकर बियाह करतै? तऽ वएह एकटा रिश्तेदारी देखै लए जा रहल छियै, जे हेतै तऽ बियाह कऽ देबै। हँ। नहीं, जा जाके अब कोई फायदा नहीं छै। जे बात हमरा टाइम बर्बाद भऽ जेतऽ, तूहू थकि जेबा, पैसा लग जेता किराया में। अरे, कोई फायदा नहीं, कोई सुन फायदा नहीं। हमर गप सुन। हँ, कहलियै जे बेटा कमाइ नहि छ। हँ, तऽ कहलकै केहनो लड़कीसँ कऽ दह, टका एते मेहनत करै छै तऽ हमरो ने किछु चाही। तऽ 25,000 रुपया गछने अछि, तेँ एते मेहनत कऽ रहल छियै। हँ। 25 पैसा भी नहीं भेटे वाला छा 25,000 के। नहि छोड़ दे। गछलक हँ नहि केना अब छोड़ भेटत? देना, बुढ़वा के पता ही नहीं है। तू सुनबा तो तोरा चौक में लग जाता, बिल्कुल झटका लगता है बिजली के एकदम 1000 के वोल्ट। हमरा? हाँ। की बात है? कियाकि मरि गेलै की? अरे मर नहीं गेलै, तैर गेलै, तैर गेलै मंगला। हमर जे साली छलै ने, जकर साथ छोड़ने छलै, ओकरा से हम विवाह करवा दिलियै मंदिर में, ठठ ठठ सगाई। कहिया रहो, कहिया रहो? बस अभी 1 घंटा पहले। भऽ गेलै बियाह? भऽ गेलै भोला बाबा मंदिर में। ला ला टन टन गोपाल, अब लैत रहए। आँय, कहै छलियै ओकरा। हँ, हम पहिने बुझि गेलै जे छौड़ाके चालि चलन नीक नहि छै, तैँ एते हड़बड़ायल छै। कह तऽ 25 सालके उमर छै छौड़ाके। आँय, आ तखन बियाह तऽ केना ओकरा ओहन ओहन छौड़ाके जे छै से ओकरासँ बियाह करा देलही तोरे? देख, आँय? छौड़ो छलै बहुला लल लागल। हाँ। आ हमर सालियो के छलै सैला लल लागल, दुनू के लल में लल मिला देलियै हम, आ बस फौ भौ भेट गेलै, हमर सारू भाई भऽ गेलै। हम चलै छियै, जय जय श्री राम। अब तू सोची। हाँ। आरो तोरी। कनिया छियै ये, कनिया। की भेलनि बाबूजी, कथी लए हल्ला करै छथिन? अरे अपना बौआ के जे है बुझियौ रिश्ता फाइनल भऽ गेलै। रिश्ता फाइनल भऽ हाँ। गेलै? हाँ, बाप रे, खानदानी कुटुम पकड़ल है, खानदानी कुटुम। 5 लाख रुपया, 3 भरि सोना। हम्म, आ रुपया की कहै है, मोटर बुलेट गाड़ी सेहो दऽ रहले है। बुलेट गाड़ी दै? बुलेट गाड़ी, हाँ। मिठाई खा, बाबूजी। मिठाई खा, पूरा गांव बांट के अरे एलियै हन। रहे दथिन हम मिठाई, हम गाँव में बाँटि अबै ना। बजियौ, आँ? आ बजियौ। एगो बात सुनथिन, ओते नीक घर के बेटी के जे लैथिन तऽ हिनकर बेटा कोन काम काज करै छ? आ, ई सब बात नहीं बाजू, ई सब बात नहीं करू। झाँपि पोति कऽ करवा रहल छियै। जे आदमी अगुआ है ना, हाँ। तकरा 21,000 रुपया घूस देलियै हन। बाप रे बाप। घंटी बुढ़वा नहीं है, हाँ। तकरा घूस दऽ कऽ रिश्ता करबेलियै हन। तऽ बाद में बुथिन जे कुछो होतै तऽ। हाँ। रे, सबसे पहिले तऽ ई मकान के तोड़वा के तुरंत जे बिल्डिंग खड़ा करा दै छै ना, हाँ। उएह पैसा से, दहेज वाला पैसा से। बुढ़वा दहेज वाला पैसा से बिल्डिंग पीट लै छियै ने। आँ? आ बेटा जे नहि काम काज करथिन आ उ मौगी जे कहतै हमरा ई चीज दे, हमरा साड़ी ला के दे, चूड़ी ला के दे, गहना बनवा दे, तब की करथिन? बाद में ई सब आँ? बात होते, बाद में हेतै ई बात सब, लेकिन ई बात के छापि के राखू। ए, बाबूजी। एकरो पता नहीं लगे के चाही। ई, कहाँ गेल छोड़ा? छोड़ा कहाँ उहे गेल? तऽ मगर हमरा नहि पता, भोरे से कतऽ नहि पता भऽ गेल। आइ जे सुनते खबर के हमर बियाह के रिश्ता लाग गेलै तऽ कते खुशी होते हमर बेटा मंगला। हाँ। आइ कते खुशी होते। आए हो मेरे जिंदगी में तुम बाहर बन के, मेरे दिल में यूं ही रहना, हाय मेरे दिल में यूं ही रहना, तू प्यार प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में तुम बाहर बन के। जा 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 हे बौआ, की कर रहल छी तू? की कर रहल छी का? आँय रे, रिश्ता अखनी फाइनल भेबे केलौ हन आ रिहर्सल पहिले से किया चालू केने छी? रिहर्सल नहि बाबू, हम बियाह कऽ लेलियै, गोर लागू। बियाह कऽ लेलही? हाँ। रे गप्पा जरुआ, ई तू की कऽ लेलही रे? हाँ, ई की कऽ लेलही तू? की कऽ लेलियै? बियाह केलियै। एते दिन से तोरा दुनू के कहै छलियै तऽ हमर बियाहे नहि कऽ दै छला, ताहि दुआरे हम अपने से दुनू गोटा उधरि के बियाह कऽ लेली। देखियौ कनिया, देख लियौ। आँय? जा देख, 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 देख। कमैनी खतैनी नहीं बजल खसुआ के। एक तऽ सुंदर लड़की देख के आयल छलै, 5 लाख रुपया तिलक दै छलैया, आँय? जब तक छोड़ देख देलकै। लियौ, देख आ लियौ। कहाँ करिया कर लुट्ठी से कौआ से बियाह कऽ के ए, चलि गेलै। इहो सुंदर है, भले एकरा से छोड़ देने है। आँय? से छोड़ देने है। से छोड़ इहो देने है। से ला छलै रखचल, हमहूँ छलियै बहुला रखचल, आ दुनू के भऽ गेलै ई एक। बाप रे बाप। हे भगवान। रे सरबा, मालो जाल खरीदै है तऽ दांत देख के खरीदै है का? दांत- बियाह हल मौगी से तू बियाह करै छी रे? हमरा हाँ? एको गो दांत नहि टूटलै, सब दांत, हाँ, सबटा दांत है 32 के 32। रे बच्चो होते एकरा पास में? नहि, जब धिया बच्चा पुता नहि है। है। बच्चा नहि छै। से खाली सिनूर धऽ देलकै रहे। हाँ। आ बम पोता दोसर के लऽ कऽ भागि गेलै रहे बस। देखियौ, देखियौ। ओही से बाबूजी हम हिनका कहै छलियै कि हिनकर बेटा लफुआ छै, तऽ हमर बाते नहि पता। कहलिए शर्मा के उताहुल नहीं जा, जाती जा, हो। जा। आँय? आ उताहुल भऽ के कहाँ कतऽ से उठा के रे पंचायत के रे? बाबू, तऽ मन सुखा के बुझ, भगवान ओकरा भला करे, ओकर बेटा बेटी जिंदगी सब दै, सामान दे ओकरा बेटा बेटी के। हाँ। ओकरे सैर भेलै मनसुखा के। बाप रे बाप, मनसुखा के? हाँ। रे शर्मा रे कपजरुआ, ई तऽ गला के ढोल तोरा बांधि देलकौ कपार में। आँय रे, एकरा से जे छोड़ि देलकै, हाँ। तऽ कते दिन तक मनसुखे अपना घर में रखने रहै, बुझलही? बाप रे बाप, भगाबै के देखियौ, उपाय धरा रहल यऽ। मनसुखा छोड़ने होतै उ। कोई बात नहीं, कोई बात नहीं बाबू। नहीं, नहीं रहते है, जाओ अपना देर के दोसर बियाह बाबू करबै। आइ ट्रेन केतबो रोड पर चले छै ने हाँ तऽ जते रोड नहि आबै छै रहतै। गाड़ी जाइ छै तऽ चलै छै तऽ ओइला कोई दिक्कत नहि है लेकिन हम जब ट्रेन के गाड़ी के चलेबै तऽ हमरा लिए ओ नए रहतै ओ पुरान नहि रहतै देख लियो बुझला रहै छै, देख रास्ता लियो फ्री देख लियो पैंट फटा से पटल लेकिन बेटा का पोजीशन नहीं खटे हाँ। आब हल्ला गुल्ला अहाँ सब नहि कयल करू। जब हमर घरवाला हमरा पसंद कऽ लेलखिन आ हम घरवाला के पसंद कऽ लेलियै तऽ आब शुभ शुभ हमरा दुनू प्राणी के परछि के घर में करू आ ताकि हम सब आगे के शुरुआत करी। सही बात। की आब एकरा पता चलतै आब तोरा छाती पर जे है ना जाता धोता रगड़तौ। कोनो हमर सब दिन है जे तू हमरा बियाह नहि होय दै छला कहै छला की हमरा बेसी जब बियाह नहि होतै तऽ बाबू। जमीन में आधा आधा भऽ आब लेबो फाटि के आधा बाप रे, चल सब गुड़ गोबर कऽ देलक सब गुड़ गोबर भऽ गेल।